किछे क्षणमे बलि प्रदानक शुरू हैत, शांतिपूर्वक हेतै बलि प्रदान। हमरा चैनलके माध्यमसँ अहाँ सब बेरा बेरी नाम पुकारथिन, तहन छागरके एहिसँ अन्दर कहथिन आबैके लिए। जते भी आदमी प्रांगणमे छथि सब बलि प्रदानके लिए तैयार छथि, संगे हमहूँ छी। देखैत हेबै अहाँ सब पूजा भऽ रहल छै आओर किछे क्षणमे शुरू हैत मन्दिरके प्रथम छागर यऽ के प्रथम छागर पड़ि गेल यऽ। आब अन्य ग्रामीण आओर ग्रामीणके छागर पड़त, देखियौ अहूँ सब आओर वीडियोमे बनल रही। आओर बेरा बेरी अन्य ग्रामीणसँ गेटसँ आबि रहल यऽ छाग, अन्य ग्रामीणसँ शुरू बलि प्रदान। बेला बेरी कमिटी हमर पाँच पाँच टा के अंदर लैया नाम पुकारि कऽ, और गेट पर पुष्पम जी का ड्यूटी यऽ जे यहाँ इनके द्वारा पाँच पाँच टा छागर अंदर प्रवेश करैया। शंख घड़ी घंट सेहो देखै छी अहाँ सब, शंख घड़ी घंट के धुनी सेहो सुनैत हेबै। शंख के धुनी अहाँ सब सुनियौ, हमर अंकु जी बजा रहल यऽ। छाक घिचै में सब छथि। पुष्पम जी ड्यूटी देने यऽ छथि गेट पर, और बहुत ही शांतिपूर्वक भऽ रहल यऽ तऽ बलि प्रदान। प्रशासन महोदय सब सेहो सब यऽ हमर सबके सपोर्ट में। चलै छी अंदर लगो फेर आइ बुझै चाचा जी सब कार्यकर्ता के सबके कहि रहल छथिन शांति माहौल से, शांति माहौल से बलि प्रदान होबऽ दियौ। बलि प्रदान खत्म भेल आ बहुत ही शांति माहौल में बलि प्रदान भेल। और अहाँ सब देखबे केलहुँ मैया रानी के दरबार साफ कए कऽ फेर आरती होइए मैया के बलि प्रदानक बाद। बहुत शंख फुकला की यौ, और बहुत ही नीक भेल बलि प्रदान हमर सबके गाँवमे। आइ आरती नहि हैत, आइ हवन हैत। तऽ चलू अहूँ सबके हवन कुंड देखबै छी। एतै हवन हैत, देखै छियै हवन कुंड बनल छै। सब गोटा प्रणाम कए लिअ। देखै छियै सब लगा रहल यऽ हवन कुंडके धुआँ। हवन भए रहल छै, सब गोटा प्रणाम केलहुँ कि नहि, हमहूँ धुआँ लगेलहुँ, अहाँ सब देखलियै। जय हे मैया रानी, सब पर करबनि कृपा, हमरो करबनि, संगे हमर जे वीडियो देखै छनि हुनको पर करबनि कृपा। जय माता दी। ई वितरण में हमर रतन चाचा से आइ मौजूद छै। मैया के आइ हवन भऽ रहल यऽ, सब गोटा हवन के धुआं देखलियै लगबै छथि और हमहूँ लगल। और ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै अहाँ सब गोटा, ज्यादा से ज्यादा शेयर करबै। बलि प्रदान छलै तऽ हम सब गोटा अखन महाप्रसाद खा रहल छी। सब गोटा दोस्त सब गोटा हम सब महाप्रसाद खा रहल छी। ज्यादा भूख लागल आ ई लेट भए गेल छलै तऽ आब हिनका भेटतै। प्रोग्राम किछे क्षण में शुरू होय वाला यऽ तऽ हमहूँ पहुँचै छी और अहूँ सबके देखबै छी। और प्रोग्राम प्रारंभ भऽ गेल यऽ, चलू हमहूँ एंजॉय लै छी, संगे अहूँ सबके दियाबै छी एंजॉय। वाले हर भक्त पे महिमा जरूर होती है, जरा महिमा वाला गाना सुनाओ बेटा जी। मैं परदेसी हूँ पहली बार आया हूँ। है लाल चुनरिया वाली बेटी, ये तो बताओ माँ के भवन जाने का रास्ता किधर से है? यहाँ चले तो लाई बेटी आगे भी ले जाओ ना, कि मैं परदेसी हूँ पहली बार आगे भी ले जाओ ना। मैं परदेसी हूँ दर्शन करने मैया के दरबार आया हूँ। अरे हाथ रख दो देखियौ हिनकर सबके नाटक। आगे भी ले जाओ। लाल लाल अड़हुल हे हम अपने दर्शक सब बहुत छै, देखै छियै। सुदामा गरीब आ गया है। हाँ, मैथिली ब्लॉग यूट्यूब चैनल पर दुर्गा पूजा के 10 दिन का पूरा वीडियो यूट्यूब पर अपलोड है। अपने सबको जरूर अपना यूट्यूब पर सब्सक्राइब करी, लाइक करी।